रहि जाओ, आनंद रहि जाओ, कुशल रहि जाओ। प्रणाम पंडित जी। आनंद रहि जाओ, जाओ, आनंद रहि जाओ, खुश रहि जाओ। हेलो, हाँ जजमान, खुश रहि जाओ, आनंद रहि जाओ। की समाचार जजमान? हाँ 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 जजमान, कहियौ जजमान। ई तऽ अति उत्तम छै जजमान, अति उत्तम छै। आइ धूपो निकलल छै, आइए मना लिअ। 14 तारीख के तिला संक्रांति होइ छै, ताहि दिना खूब ठंडा शीतलहर रहतै, बुझलियै? आइए मना लिअ, अति उत्तम रहत। नहीं नहीं, आइए मना लिअ जजमान, आइए मना लिअ, अति उत्तम रहतै। की लगतै? 5 किलो दही लऽ लेबै, आ 5 किलो चूड़ा लऽ लेबै, आओर नहि हेतै तऽ 2 किलो सब्जी बनवा लेबै। आ मुर्गा आर देख लेबै, लेकिन चोरा कऽ लेबै, बुझलियै? साइडसँ। हँ, बगलेमे रहतै। हमर पंडिताइनो छथिन ने, हुनका लए मुर्गा थोड़े धऽ देबै साइडेसँ। बस बस, तुरन्त आबि रहल छी। आइ धूप बड़ बढ़िआँ निकलल यऽ। प्रणाम पंडित जी। आनंद रहि जाओ, कुशल रहि जाओ। आओ आओ आओ, कनि बैठिए हम। की समाचार छै? बाल बच्चा सब आनंद छै? हाँ हाँ यार, कृपा सब आनंद छै। कहियौ, की समाचार छै? कहलहुँ जे आइ दिन देखै छियै बड़ नीक छै, तऽ तिला संक्रांति आइ मना लेतियै तऽ केहन रहते रहै? कोनो बात नहि, मना लिअ, अजुका दिन बड़ बढ़िआँ छै। किया आइ धूप निकलल छै। 14 तारीख के लोक आर कहै छलै तिला संक्रांति होइ छै, ओहि दिना महा ठंडा रहतै, वएह दुआरे महा शीतलहरी छै। वएह आइए मना दुआरे लिअ। सोचलियै जे आइए मना लेतियै रहै। खूब बढ़िआँ दिन छै, मना लिअ। तऽ अहाँ एखन एने कतऽ चललियै? हैया एते भदुलिया अपन गाँव नहि छै, ओतयसँ की कहै छै, अखनी फोन आयल छलै, जजमान फोन कयने छलै, बस ओतहि जाइए रहल छियै तुरन्त ओतहि। तिले संक्रांति तिला संक्रांति मनबै लए। तऽ चलू, हमहूँ आर नहा सोना कऽ आबै नहा छियै, लिअ। पूजा बस पाठ। बगलमे कल वला खाइ छै, ताहिमे सब आदमी नहा ले जाउ आ शुद्ध भऽ कऽ आउ। पान प्रसाद जे होइ छै। हाँ हाँ हाँ, पंडीजी लए दही चूड़ा जे हेतै, 5 किलो दही। अच्छा, हम 2 व्यवस्था किलो करै चूड़ा छियै। आ 2 किलो दही जे छै, सब्जी जे छै से लऽ लिअ आ जल्दी पहुँचू। का देलक पंडीजी साफ कऽ एकदम। कतौ से ज्यादा चूड़ा आ दही खा के एहन लागैया। प्रणाम पंडीजी। आनंद रहि जाओ, खुशी रहि जाओ। की समाचार? ठीक छै पंडीजी। सरवन जी। ठीक छै, ठीक छै, ठीक छै, बैसथिन। कहलियै जे छै से ओहि दिना तिला संक्रांति दिन जे छै से कुहा रहतै, ठंडा ज्यादा रहतै, पछिया रहतै, हवो बहतै। नहि नहि, बड़ सुंदर काज केलहुँ हँ। आ आइ जे छै से आइ बड़ सुंदर धूप निकलल छै, आइए कऽ लिअ। हाँ, ओहि तऽ दिना वएह बड़ वएह दुआरे तऽ ओहि फोन दिना केलहुँ अहाँके। ओहि दिनका 14 तारीख के दिन जे छै से कष्टकारक छै, ओहि दिना शीतलहरी के प्रकोप ज्यादा रहतै। हाँ, ताहि दुआरे आइए कऽ लेलहुँ। हाँ। अति उत्तम केलहुँ यऽ। आ, स्नान केलहुँ यऽ? हाँ, सब चीज भेल छै कल वला पंडीजी। खाद से स्नान कऽ कऽ नहि आउ। नहि, सब चीज भेल छै। लाउ। अपने दुआरे इंतजार में छलै जे पंडीजी कखन एथिन। अच्छा अच्छा अच्छा। हाँ। लाओ तो। हाँ, बैसथिन, बैसथिन, बैसथिन। पहिले बैठथिन। 5 किलो चूड़ा और 5 किलो दही आ 2 किलो सब्जी हम तुरंत लऽ लऽ कऽ के आबि रहल छी, आउ, पंडीजी, पंडीजी के बैठियौ। भवन भोजी हाँ, करब। बैठियौ, बैठियौ, ठीक आबि छै। रहल छी, आबि रहल छी। ए जजमान। हाँ पंडीजी। एतऽ भूता रहे यौ, एतऽ तऽ कोई नहि छलैया। कतऽ यौ पंडीजी? एतऽ कोई नहि छलैया, कुर्सी आर उलटि गेलैया। जा लागैया पंडीजी अहाँके ठंडा लागि गेल हन की? नहि जजमान। आ तऽ भूता केतना यऽ, रौदा भूता छै। के प्रकोप यऽ एहिठाम नहि लगैया। नहि, बैसियौ बैसियौ बैसियौ, भूत आर नहि छै हमरा घर में। बैसू। हाँ, बैठियौ। लाउ भोजन। बाप रे बाप, हे जा पंडीजी, अहाँ केना गिर पड़ै छियै? एतऽ कुछ भूत प्रेत आर रहैया है की? पंडीजी, कुछो नहि छै तऽ अहाँ ठीक से बैसियौ ने, हम पकड़ने छी, बैसियौ। अहाँ देखियौ केना गिर जाइ छियै। हाँ। लाउ। हाँ। भोजन पंडीजी, करबाउ। पहिले पत्ता लियौ। भले पंडीजी। भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै, बस पूर्ण छै, पूर्ण छै। आओर दै छी। बस बस, भेलै भेलै, भेलै या भेलै या भेलै या। अच्छा, दही लऽ कऽ आबै छी पंडीजी। लाउ, दही लिअ। दहियो लाबो? हाँ, 5 किलो दही लेके आउ। अच्छा, ठीक छै पंडीजी, आबै छी। हमरा पंडिताइन लए राखि देबै या। अच्छा, राखि दै छी पंडीजी। पंडित जी? भेलैया, पूर्ण यऽ, ताहि पूर्ण। दुआरे पूरा डब्बा दऽ देलहुँ हन। हँ, डब्बा एहिठाम राखू। हँ हँ, राखि दै छी। पंडित आनि लऽ जेबै आइ डब्बा में। आओर कुछ चाही पंडित जी? चीनी लाउ। जा, चीनी तऽ पंडित जी बहुते महगा भऽ गेलै, ओ तऽ लेबे नहि केलियै, हम भूलि गेलियै। तहन कोना हेतै जजमान? अच्छा, की करतै? हैया तिल्लाइ छै, इएह जरे खाउ। अच्छा, ले आउ, अथी पानि लाउ जजमान, पानि, पानि लाउ। पानियो लेबै? पानि हम लगतै। पंडित जी लऽ कऽ अयथिन पानि। जा, पानि ले आउ। अच्छा पंडित, पानि लऽ कऽ आबै छी बस। जजमान। हँ पंडित जी। दूगो मुर्गो के पीस लऽ लेबै आ चोरा कऽ। खाउ पंडित जी, खाइयौ खाइयौ। ठीक छै ने पंडित जी? कोनो दिक्कत नहि ने? हँ, ठीक, आराम से, आराम से खइयौ। मरचाइयो आर लबियै? डायबिटीज के प्रॉब्लम छै जजमान। डायबिटीज के प्रॉब्लम छै? ओ तऽ खाइयौ, अस्थिर से खाइयौ, अस्थिर से, ज्यादा धरफड़ नहि खाइयौ। की भेल पंडित जी? हे, ठीक से आराम से खाओ, बैस कऽ आराम से खाओ। यौ पंडित जी, आराम से खाओ, पीछे से की लीकेज कहलियै होइया। यजमान? कहलो आराम से खाओ, पीछे से लीकेज होइया। पूर्ण छै, परिपूर्ण छै। आराम से खाओ, धीरज बान्हि कऽ। यौ पंडित जी, आराम से खाओ ना। हाँ हाँ, पूर्ण। यहाँ तऽ जुलुम कऽ देबै ना हमे। की भेलै यार? आराम आराम से खाओ ना। हाँ, आराम से। हाँ, आराम से खाओ। भऽ रहल यऽ। बाप रे। जल्दी जल्दी मिर्ची, दोसरो ठाम जजमान ओहिठाम जायके छै। सरवन जी, दोसरो जजमान ओहिठाम जायके छै आब। ओ हम बुझै छियै पंडित जी, अहाँ आराम से खाओ। एक जगह खेबै तब ने दोसर जगह जेबै। पूर्ण। हाँ, तऽ आराम से खाओ। हमरा पंडिताइन लग चारि गो मुर्गा के पीस धऽ दियौ पन्नी मे कम। पन्नी में बान्हि देलहुँ हम पंडित जी, ओहि लए नहि घबराउ, हमहूँ नहि। बुझै छियै। कहबै नहि ककरो। नहि, ककरो नहि कहबै, ई सब बात कहल जाइ छै? चारि गो मुर्गा के पीस, लेग पीस देबै, लेग हाँ, पीस। सब व्यवस्था कऽ के रखने छी अहाँ लए। करिका पन्नी मे। हाँ, दऽ देलियनि, दऽ देलियनि, ओहो नीने आबै छी, अहाँ खाउ। बान्हि देलहुँ ने पंडित जी? गांव समाज में ककरो कहबै नहि, ने नहि, कि पंडिताइन ने मुर्गा चारि गो पीस देलियै अच्छा, ठीक छै, नहि कहबै ककरो। हैया बान्हि देलहुँ, झोरामे दऽ दै छी। देलियै? हँ हँ, झोरामे दऽ दै छी। झोला में रखू। हँ। निर्माण। हाँ। गांव में को कहबै ने? नहीं, नहीं, जे ककरो पंडित नहीं जी मुर्गा कहबै। चारि पीस लेल खेलकिया। हाँ, हाँ। हाँ, पंडिताइन के चारि पीस। ककरो नहि कहबै, ककरो नहि कहबै। अहाँ कहबै पहिले नहि ककरो? अहाँ पहिले खा लिअ, अहाँ खा लिअ। अहाँके दक्षिणो लऽ कऽ हम आबि रहल छी। भोजन दक्षिणा लाबियौ। हाँ। आ निकालबै। हँ, लाबै छी, लाबै छी। पूरी परिपूर्ण भऽ गेलै यजमान। हाँ, पंडित जी, धोइ लिअ हाथ आर। पंडित जी, की भेल? नमरै छियै? पता नहि, रामना राति में सुगर आर खिया देलक, यहाँ गैस बनि गेलै। बैसू बैसू, भोजन दक्षिणा आर दै छी। लाओ यजमान। हाँ, भोजन दक्षिणा पंडित आर जी। लाओ। हाँ, हम चलिए या। पंडित जी, एगो बात छलै रहए। हाँ, कहियौ ना। ककरो लगन कहबै नहि। नहीं नहीं यजमान, नहीं कहबै। एहि कहियौ। दुआरे देखै छियै केहन समय आबि गेल छै केना। नहि, बिल्कुल नहि कहबै। कप्पी से आबि गेल छै, ठंडा कते छै केना, ताहि दुआरे कहै छी ककरो लग बजबै नहि। नहीं नहीं बजबै। एगो रुपैआ छै भोजन दक्षिणामे जे छै ने से राखि लियौ। बहुत यजमान, एगो रुपया के भोजन दक्षिणा होइ छै पंडित जी की के। करबै पंडित जी? नहीं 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 हेत। है, रखिए नहीं, ना। एहि ठंडा में अहाँके बिना मुहूर्त के मुहूर्त में करबै हाँ, पूजा। तो नहीं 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 हेत। मुहूर्त नहीं हेत। दुआरे कहलियै रहए पंडित जी। नहीं है हेत। नहि पंडित जी, सुनियो ना। नहि हैत। है पंडित जी। ए, देखियौ, इएह दुआरे हम नहि आबै छलियै भदुरिया गाँव में। कहै छलियै छौड़ा आर एते पार्टी छै, उकट्ठी छै, तैं हम नहि आबै छलियै। पंडित जी। नहि, नहि। ए, ढेका सम्हारि। नहि, नहि, हम नहि, हम नहि। सुनू, सुनू। नमस्कार श्रोतागण, अगर हमर वीडियो नीक लागैए तऽ लाइक करू, शेयर करू। अगर इहो से नीक नीक वीडियो देखैके यऽ तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब सेहो करू। धन्यवाद। सब्सक्राइब करना नहीं भूलिएगा।